सोना सनक दुनिया यो दीनानाथ हे घूमै छ संसार हे घूमै छ संसार सोना सनक दुनिया यो दीनानाथ हे घूमै छ संसार हे घूमै छ संसार आन दिन उगै छ हो दीनानाथ आहे भोर भिनसर आहे भोर भिनसर आजु के दिना महादीनानाथ हे लागल एती बेर हे लागेल एती बेर बाटही में मिलल गया बाला एक आन्हरा पुरुष एक आन्हरा पुरुष आखिया दियाई दे गया बाला हे लागल एती बेर हे लागल एती बेर। बौआ के फोन छी हमरा बेटा के ए, हेलो कतऽ तक पहुँचली बौआ बाबू हम स्टेशन पहुँच गेलियै हन बस आब कनिका देर में जे छै से ऑटो पकड़बो और ऑटो पकड़ कऽ घर एबै कहाँ छौ तोहर पुतहु कनिया से बात करबह रुका रुका बात करा दै छियै कनिया गेलै हन मट्टी आनै ले या चूल्हा नहि बनेतै इएह माटि आनै ले हम ठीक छै बात करा दै छियै माटी कोरे गेल छलो बाबूजी के खेतबा चूल्ही बनेबै न आबै छथिन मोर सजनमा दिवाली छठि मनेबै न मोर आबै छै बलमुआ दिवाली छठि मनेबै न कनिया छियै बौआ के फोन एलै ये की बुढ़बा किया चिचिया रहल है हाथ फाड़ रहल कनिया छियै बौआ के फोन आयल हँ फोन एलखिन हाँ चलिए बात कर लिए गिदा गिदा हेलो हाँ हेलो केहन छियै हम बढ़िया छी की बात बोलू ना कहलहुँ तऽ जोगिंदर के भेजू ने कनि मोटरसाइकिल लऽ कऽ जोगिंदर तऽ दूध लेके भोरे गेले बाजार घर पर नहीं छथिन अच्छा ठीक छै तऽ हम ऑटो पकड़ि कऽ आबि रहल छी बढ़िआँ से चिकन से खाना पीना बना कऽ रखब अहाँ जे कहबै से बना देब रास्ता पैरा में किछु नहीं खेलिए से रे रास्ता पेरा में तऽ बहुते किछु खेलियै लेकिन घर के खाना के बात बाते किछु आओर छै ताहि दुआरे भात दालि तरकारी पापड़ चरौरी बढ़िआँसँ बना कऽ रखब अच्छा ठीक छै सरकार अहाँ जे जे कहलिए से से बना के रखबै लेकिन अपने कखन तक आबै छियै बस 10 मिनट में पहुँच जायब बढ़िआँसँ हम बना कऽ राखू आओर ताहिके बाद एबै तऽ खेबै बढ़िआँसँ जा एगो बात पूछनाइ बिसरि गेलियै कहलियै कि बाहर से कथी कथी हमरा लए लाबै छियै सब लए कपड़ा लत्ता अनलहुँ हन पाइ रुपैआ सब लऽ लेलियै हन मालिक से एडवांसो उठा लेलियै हन अब जा रहल छी ऑटो पकड़ै लए ऑटो पकड़बै और बस घर पहुँचब अब इंतजार के घड़ी खत्म छै गलत चिंता करै छी हँ ऑटो स्टैंड पर जाइ छियै देखै छियै ऑटो रिक्शा किछु मिलतै तऽ हम अबै छी ठीक छै ठीक छै रखू अखिया दियाई में गया बाला हे लागल एती बे हे लागल एती बे माय हाँ अंगना साहब छठी मैया के भीख दऽ दिअ साहेब छठी मैया के भीख दऽ दिअ हमहूँ सब छठि पूजा करबै छठी मैया के नाम पर दऽ दियौ भीख दऽ दियौ साहेब हाँ, दऽ दू जय हो छठी मैया जय हो छठी मैया छठी मैया दया साहेब। खुशी रखी घर परिवार सब सुखित रखती छठी माय के दया से जय हो छठी मैया जय हो छठी जय मैया हो छठी मैया जय हो छठी मैया माय हाँ हवा देखी कोई बहरिया छै जे बाहर से कमा के आबि रहल छै हाँ मिलते। जल्दी चल बेटी, चल बेटा। साहेब, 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 छठी मैया के भीख दऽ दी साहेब, छठी मैया के भीख दऽ दियौ। अरे छठि दिवाली शुरू होइ छै और अहाँ सब मंगनाइ शुरू कऽ दै छियै। आँय, अहाँ सब जे छै से हकीकत में मंगै छियै कि अहूँ सब जे छै से ठके ठकौती वाला काज करै छियै? हाँ नहीं साहेब, साहेब हम सब ठके नहीं छियै, बस छठी मैया के भीख मांग रहल छियै, कियाकि छठ पूजा हमहूँ सब ने करबै। अगर मंगबै नहीं तऽ कहाँ से करबै? के कमाए वाला है हमरा सबके, हम हमरा सबके कमा के देते और छठ पूजा करबै, ताहि दुआरे मांगे चाही छठ पूजा के और सामग्री सब लेबै ना। देखू, छठी मैया के प्रति हमरो बहुत श्रद्धा है जी। हमरो परिवार जे छै से छठि करै छै, इएह दुआरे हमहूँ काज पर से छुट्टी मांगि कऽ और घर जा रहल छियै, कियाकि सालो भर कमेनाइ तऽ छैहे, लेकिन छठे दिवाली एहन समय छै जाहि समयमे हर परदेसी अपन परिवारसँ जाइ छै, मिलै छै, गाँव घरमे जाइ छै, अपन समाजसँ मिलै छै आ छठी मैयाके प्रणाम करै छै, सुबह सुबह अर्घ दै छै हुनका। जी साहेब। तऽ ताहि दुआरे एहन कोनो बात नहि छै। हमर कहऽके ई मतलब छलै हन कि आ लिअ 10 रुपैआ, आ लिअ साहब राखि लिअ। साहब। हमर कहऽके मतलब ई छलै कि छठिके समयमे बहुत गोटे जे छै से एहि तरहसँ काज शुरू कऽ दै छथिन और एकरा बिजनेस व्यवसाय समझ लेलखिन हन। नहीं नहीं नहीं। बुझलो, मंगनाइ चंगनाइ कोनो गलत बात नहि छै, लेकिन एकरा बिजनेस नहि बनैयौ, ठीक छै? 10-20 रुपैआ तऽ अहाँ गुटका पान खा कऽ थूकि दैत हेबै, आ जखने कोइ धर्म के काम में मांगे छै तऽ अहिना हिचकिचा लगै छियै, आ 100-200 रुपैआ एखन छठि पाबनिमे दैये देबै तऽ एहिसँ अहाँके जे छै घटि नहि जायत। अरे माताजी, देलहुँ तऽ दुनू गोटे के तऽ देलहुँ, आब कते दियै? कमा कऽ अनलियै सबटा अटैची अहींके ओतऽ उझलि दियै? नहि साहब, देखियौ हमरा घर परिवारमे कोइ कहीं नहि यऽ, एगो बेटी यऽ, एकरा लऽ कऽ हम भीख मांगै छी, या कि जे छै बेटी लए भीख मांगै छियै कि एखन छठी माइ लए भीख मांगै छियै? बेटी लऽ कऽ साथमे अयलहुँ हन, आब तऽ हम दुनू माय दिन मिल कऽ भीख मांगै छी जे छठि मैया के हम पूजा पाठ माफ करब, जे छै से देलहुँ जे दै के छलै हन। साहेब, साहेब, ई की बात, बाहर प्रदेश से कमा के एलहुँ हन, हाँ, और बस 10-20 रुपैआ। अरे अहाँ तऽ कम से अरे कम अहाँ पाँच सब सौ- खाली कहै छियै बाहर से कमा के एलहुँ हन, कमा के एलहुँ हन। गाँव घर में जइयौ तऽ लोक कहै छै खूब कमा के एलियै हन। कोइ पुछलकै जे केना कमा के एलियै हन? पाई के गाछ ने दिल्ली पंजाब में लागल छै, कतऽ झहरै छै पैसा। बहुत मेहनत से 2-2 गो रुपैआ होइ छै, सएह। कते मुश्किल से 2 गो रुपैआ बचा के लोग घर परिवार में लऽ जाइ छै। अगर- आधा पैसा तऽ बुझियौ जे छै से परदेसे में रहि जाइ छै, आ जे कनि मनि बचल से घर पर जाइ छै, आ ओहो रास्ता में लागल रहि जाइ छै। ट्रेन के जे स्थिति देखलियै ने, रास्ता में जे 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 काज होइ छलै से पूछू नहि। साहेब, साहेब, जेबै तऽ अहाँ तऽ जेबे करब, कनि बैसू ना। अरे बैसै लए हम एलियै हन, ओतऽ परिवार इंतजार करै छै, भात दालि तरुआ सरा रहलै हन। हटू ने, जेबे करब। हटू ने अहाँ। साहेब, साहेब। देखियौ, ई सब अहाँ सब गलत काज कऽ रहलहुँ हन। ई जबरदस्ती पाइ नहि मांगल जाइ छै। जबरदस्ती। कोइ बहरिया के अहाँ देखै छियै स्टेशन से उतरै छै आ अहाँ सब जे छै से हाथ पकड़ि कऽ शुरू कऽ दै छियै गट्टा पकड़ि कऽ मांगनाइ। नहि साहेब, एहन कोनो बात नहि छै, हम तऽ कहै छियै बस हाथ छोड़ू, पहिले हाथ छोड़ू। थाकल हारल नहि नहि नहि, ई पाँच मिनट बैठ अच्छा जेतौ। छठी मैया की कहै छथिन, केकरो हाथ पकड़ि कऽ गट्टा पकड़ि कऽ पैसा छीन लियौ ओकर? नहि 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 साहब, छठी नहि, मैया, नहि, फेर- नहि, नहि, एहन हमसब फेर ई पेशा वाला नहि बात करै नहि छी। करू। हम देलहुँ ने, दुनू गोटे के पाइ देलहुँ ने। 200 रुपैआ अगर 100-200 धन्यवाद। रुपैआ अहाँ दऽ देबै, ओहिसँ अहाँके जे छै कमी नहि हैत छठि अरे मैयाके कमी दया नहि हैत सँ तऽ देलहुँ ने। यथा शक्ति तथा भक्ति। कथी अहाँ जे छै साहेब, कैला हड़बड़ाइ छी? ओते देर एलहुँ हन तऽ कुछो नहि, कनि 5 मिनट अगर बैठ जायब तऽ की ए भऽ जेतै? भगवान, ई सब पीछा नहि छोड़त हमरा। 500 रुपैआ जो 2-4 हजार रुपैआ खर्चा हेतै तऽ चलू ओहिमे 500 रुपैआ सही। आब तऽ खुश छी ने? साहेब, आब तऽ खुश छी ने? अहाँ अपन मन से दियौ, गुस्सा के तमसा के नहि। अरे हे छठी मैया, ला छठी आब मैया जी, आब जइयौ, साहेब। जाउ अहाँ मांगू गो उम्हर जाकऽ। छठी मैया अहाँके परिवार के सुखी रखथिन। चलू, भगवती के कृपा जय से हो सुखी छठी रहे मैया। घर पर जाओ। जय हो। बुझक 500 रुपया ले ले बिना नहीं छोड़लकै। आब घर चलो। हे भगवान, अटैची कहाँ गेलै हमरो? अटैची कहाँ गेलै? हे भगवान, 5 साल पर में घर जा रहल छलियै, जते कमेने खटेने छलियै सब पैसा उहे में छलै। हे भगवान, ई की भऽ गेलै? बुझक ओतऽ हमर परिवार इंतजार कऽ रहल छै, ओतऽ बाबू हमर इंतजार कऽ रहल छै। हम कहलियै घर पर में जेबै, कते खुशी खुशी छठि दिवाली मनेबै। एहि छठि के नाम पर में पैसा मांगे ले आयल छलै, अटैची लऽ कऽ चलि गेलै। हे बजरंग बली, हे छठि मैया, हे छठि मैया, हमर की भऽ गेलै? अटैची में चललै पैसा रुपैआ। कहलियै दूगो लेडीज के देखलक हन छठी मैया के नाम पर में अखने पैसा मांगे छलै, भीख मांगे छलै हन, आ देखऽ के अटैची लऽ कऽ गेलै। देखलक हन की? हे भगवान, केकरा से पूछिए? कहलियै दूगो लेडीज के देखलक हन की? हे भगवान, केना केना कऽ कऽ के एक एक रुपया जोड़ि कऽ हम घर लऽ जा रहल छलहुँ। एहि बेर घर दुआरि बनायब, बाबूके इलाज करेबै, परिवार हमर जे छै से छठि पर्व करै छै, सब पूजा पाठ के सामान आनि देबै। अही तऽ सबटा पैसा लऽ कऽ चलि गेलै। हम तो बड़ा खुश छियै, हम तो बड़ा खुश छियै। कते बड़का अटैची हाथ लगलै, एहिमे तो पैसा रुपया से पूरा भरल होतै ना। भरल छै किया छठि में जे परदेसी आबि रहल छै परदेश सँ छठि पाबनि करै लए, ताहिमे कतेको सामान सब भरल होतै सब। अब तो बढ़िया जी का अपना सब छठि दिवाली मनेबी बढ़िया जी का। तोरा ताहि दुआरे कहैत रहै छलियौ हन कि एक दू रुपया के पीछे तू नहीं भाग, नहीं भाग, तू नहीं घबरो, कोनो लंबा हाथ मारे के छै से कि मारि लेली। लेकिन एगो बात के मार, तू कखन अटैची गायब कर देला? केना के गायब कर देलियै? केना कऽ कऽ देलियै? हाँ। जखन जे तू बात में लगै छलियै साहब कनी बैठ लिअ, कनी विश्राम कऽ लिअ, तखनी जे छै से मौका पर चौका मारि देलियै। आब तो बढ़िया जी का छठ दिवाली एहि बेर के, एहि बेर के छठि दिवाली खूब धूमधाम से जे छै से मनेबै। हमरा डबल लहंगा कीन दी आ तोरा डबल साड़ी कीन देबो। हाँ, छठ दिवाली में एहि बेर ये खूब फटाका फोड़बै, फटाका फोड़बै। लेकिन गे my, हाँ। जेकर अटैची चोरा के लेलही है तेकरा की होतै गे? तकरा घर में जे छै से अरे। महातम छतै, अपना आर के खुशी रहबै छठि पाबनि में, ओकरा घर में एकदम छै गम में रहतै, एकदम महातम छा जैते। सही बात तू कहै छी माय, लेकिन माय जेकर जे अटैची चोरा के लेलही हन हाँ। तेकरा घर में की होइत होतै नहीं होइत होतै से तो वएह जानतै। अपना सब रहबी खुशी आ उम्हर रहतै माता। तरुआ तारा तारे मन हरि सतारे, 5 साल पर सजन मोरा घर आता रे। तरुआ तारा तारे मन हरि सतारे, 5 साल पर सजन मोरा घर आता रे। हमर बौआ 5 साल पर आबि रहल छै, कते खुशी के बात छै। हमहूँ चाहै छलियै कखन आबि जाय, दिवाली छै छठि छै तऽ ओहिमे तऽ अबाक चाही ने। कनिया। हाँ बाबूजी, की कहै छथिन? हैया पापड़ लऽ के एलहुँ कनिया। लाथी। हैया ले, कथी सब बनबै छियै? कहलियै हन तरुआ उरुआ छानि देलियै, खाना पीना सब बना लेलियै हन। हाँ। हाँ। आ सब चीज बनि गेल? हाँ, दालि भात तरकारी तरुओ छानि लेलियै, खाली पापड़ के इंतजार करै छलियै, कखन गेलखिन लाबै ला, आ एते देर लगा देलखिन। की कहै छी कनिया, दोकान पर तऽ भीड़ रहै छै ने। अच्छा छोड़थिन, हम धाय धाय बना देलियै हन। कहलखिन अपने कि हम 10 मिनट में आबि रहल छियै, आ से देखथिन ने अखन तक नहि एलै, कहाँ रहि गेलै नहि रहि गेलै से नहि। गाड़ी घोड़ा नहि मिलल हेतै, क्या क्या लागि गेलै तऽ कथी लए अथी लै छी टेंशन? आँय? सही बात कहलखिन, गाड़ी घोड़ा नहि मिललै हो तऽ तें समय लागि गेलै हन। हम तऽ सोचलियै कि अयथिन रह तऽ गरमे गरमे खाना पीना खा लेथिन रह, ठंडा भऽ जेतै तऽ नहि नीक लगतै। हे छठी मैया, अब ई अटैची खोले हम जा रहल छी, एहिमे न बहुत सारा पैसा रहे, ताकि वही पैसा से हम दिवाली छठ खूब धूमधाम से मनाबी, रंग बिरंग के फटाका फोड़ी, नयका कपड़ा लत्ता पहनी। की गे माय? हाँ गे दाई, गे जब कोई परदेसी आबै छै बाहर से कमा कऽ तऽ एहिमे तऽ ढेर पैसा कौड़ी सबटा हेबे करतै, चीज बस हेतै, ताहि दुआरे बेटी जुगता कऽ खोल। सही बात कहै छी। हाँ। जब परदेसी परदेश से कमा के अबै है तऽ जेबी में थोड़ी ना पैसा रखे है, अटैची बैग में न रखे है। हाँ। ओहि परदेसी के तऽ अटैची छलै, यहाँ में सबटा पैसा होतै, जे हाँ। भी चीज होतै यहाँ में होतै। बस हमरा खोल दे, छठी मैया के नाम लऽ के खोल दे। जय हो छठी मैया, जय हो छठी मैया। जुगता आँय माँ हाँ गे बेटी सिर्फ कपड़ा छै देख कपड़े छै एक एक कऽ एक एक कऽ जे छै से हते सारा पैसा गे माय गे कतेक पैसा है गे वाह वाह माय 500 के गड्डी अलग 50 टकिया के अलग अरे 200 के अलग 100 टकिया के अलग गड्डी के माय गे या सब तो हमर मार भ गेली गे छठी मैया अहाँके महिमा अपरम्पार यऽ एहि बेर जे छै से कते नीक हाथ लगलै दाइ गे आ ढेर पैसा मिललै आब तऽ हमहूँ जे छै से साड़ी कीन लेबै आ तोरो लहंगा कीन देबो आ जते छठि मैया के पूजा के सामान सब हेतै सबटा खरीद लेबै आ धूमधाम से छठि मनेबै सही में हाँ तो ठीक छै माय चल आइ के आइ दुनू मताई बेटी अपना अपना ला कपड़ा किन के आबै छी की आगे रोकि दे आगे आउ एते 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 रोकि दियौ हम इम्हर से निकलि जायब बहुत बहुत धन्यवाद भाई साहब जे हमरा घर तक छोड़ि देलहुँ नहि तऽ हम तऽ गाड़ीके इंतजारमे गाड़ीके इंतजारमे ठाढ़े रहि जैतहुँ ओतऽ एहिमे धन्यवादके कोन बात छै भाइजी अगर कोइ व्यक्ति मुसीबतमे रह रहए तऽ ओकरा मदद करबाक चाही अरे ई बात सब तऽ ठीक है मुदा आइ काल्हि तऽ अपन अपन के मदद नहि करै छै तऽ आन के केकर करै छै लेकिन अहाँ हमरा मदद केलहुँ बहुत बहुत धन्यवाद अगर अहाँ हमरा घर तक नहि छोड़ितहुँ तऽ हम तऽ पागल जकाँ स्टैंडे पर बौआइत रहि जैतहुँ पागल जकाँ स्टैंडे पर की कहू भाई साहब हम तऽ पहिले परेशान छी पहिले परेशान छी जेना बुझा रहल यऽ कि शरीर यऽ मुदा शरीरमे जान नहि अइ 5 साल 5 साल एक एक रुपैआ जोड़ि जोड़ि कऽ रखने छलहुँ कि घर जायब पाबनि त्योहारके दिन छै घर परिवारमे खुशी खुशी पाबनि तिहार मनायब लेकिन सब पैसा स्टेशन पर में चलि गेलै जे व्यक्ति अहाँके लूटि लेलक हन भाईजी ओकरा भला नहि हेतै भला कहियो नहि हेतै हम परिवारके फोन कऽ के कहलियै कि हम कपड़ा लऽ कऽ अबै छी हम पाइ रुपैआ लऽ कऽ अबै छी हमर परिवार खूब खुशीमे छलै कि हमर घरवला 5 साल पर कमा कऽ आबि रहल यऽ बाहरसँ घर आइ जब परिवारके पता लगतै कि हमर पाइ रुपैआ सब लुटा गेलै तऽ हमर परिवार अहाँ टेंशन नहि लिअ घर जाउ आराम से शांति मिजाज से भाई घर पर साहब रहू भाई साहब हम कोन मुँहसँ घर जाइए आ की हमरा करबै जेना बुझा रहल यऽ हमरा होइ छलै जे हम ट्रेनमे ओतहि कटि जाय हमरा घर जायके हिम्मत नहि कऽ रहल यऽ किएकि किएकि हम की कहबै परिवारके की कहबै जे हमरा अटैची स्टेशने पर चलि गेल स्टेशने पर हमरा लूटि लेलक खैर आराम से अहाँ घर से पहुँचू चलै छी ठीक छै ठीक छै फेर मिलब हम ठीक छै ठीक छै राजेश रे हाँ। दीपक भैया जा रे कहाँ भैया देखी ना ओ दीपक भैया कहाँ हो राजेश ओ दीपक भैया कहिया आयल बाहर से हो अखन आबिते छी आबिए रहल छी बौआ अखन घरे जा रहल छियो हम घर तो जेबे करबाबा 2 मिनट बैठा यहाँ अच्छा ठीक छै तू सब कहै जा तऽ हम बैस रहै छी ओनाहितो अभी हमरा घर जायके मोन नहि करैए की भेल रे भैया की बतैयो की बतैयो भाई हमरा साथ बहुत बड़ा घटना भऽ गेल बहुत बड़ा घटना भऽ गेल कोन घटना भऽ गेल भैया की भेल हो बड़ बढ़िया बड़ सुंदर हम बम्बई से दर लहरिया से दरभंगा पहुंचलो स्टेशन पर उतरलो परिवार से घर में बात के लिए केला के बाद टेम्पू स्टैंड के तरफ जा रहल छलहुँ हँ छठी माई के नाम पर भीख मांगि रहल छलै एगो लड़की छलै और एगो महिला छलै हँ हम ओकरा पैसा दिअ लगलियै एतबे देर में हमर अटैची लऽ कऽ भागि गेलै अच्छा चुप आ भैया चुप आ भैया स्थिर रह तू अरे मन शांत कर अभी अरे ओहिमे सबटा पाइ कौड़ी कमायल रहै 5 साल के 5 साल के भाई बहुत मेहनत से बाहर में 2 रुपैआ होइ छै कमा कमा कऽ कमा कमा कऽ सबटा अटैचीमे रखने छलियै सोचलियै कि एहि बेर घर पर जेबै ने तऽ घर दुआरि बनेबै बाबूके ऑपरेशन करेबै बाबूके हमर बेमार होइ छै हरदम परिवार के कपड़ा लत्ता बाबूके पाइ कौड़ी तेल साबुन सबटा रहै ओहिमे सबटा लऽ कऽ चलि गेलै हमरा माथा काम नहि करै मन तऽ होइ छलै कि ओतै ओतै ट्रेनमे कटि कऽ हम मरि जाउ अरे ई तऽ बढ़िया काज केला जे तू घर चलि एलऽ अरे घर हम कहाँ एलियै अपने गाँव के सकलदीप मोटरसाइकिल लऽ कऽ जाइ छलै केकरो छोड़ै लए स्टेशन गेल छलै उएह लऽ कऽ हमरा आयल बोल भरोस देलक हम घर एलहुँ नहि तऽ भाय मोन करै छलै कि हम ओतै ट्रेनमे कटि जाउ बाप रे बा एहन काम नहि करब फेन जिंदगी में अरे कमाए भाई। फेन एते रुपैआ अरे भाय कते मेहनत से कमाइ छै से तऽ तू सब जानिते छहक जाने नहि छियै तऽ आ ओ पैसा अगर तोहरे अटैची 5 साल के कमाई कोई लऽ जेतौ तऽ की हाल हेतौ चलै जे छी से चक्कर चोन होबैया हमरा चोन होबैया राति दिन हेक कऽ कऽ कमेन रहू फैक्ट्री में शरीर या भाई लेकिन जान नहीं है जान नहीं है कहलू पाबनि तिहार खुशी खुशी मनायब लेकिन पाबनि तिहार की मनायब पाबनि तिहार की मनायब देखी रे भाई की भेलै भाईजी के साथे देखली पूरा पाई ताई चोरी भऽ गेलै स्टेशन पर ई तऽ बुझी बाहर से घर आदमी चलि एलै तऽ उ बड़का काज भऽ जाइ है सही बात कहलक भाई सही बात कहलक पाबनि तिहार के दिन में अक्सर एना होइ छै ट्रेन में स्टेशन पर हर जगह रहते एना पाछा लागल आ ओकरा पता रहै छै कि बाहरिया सब कमा कऽ घर जाइ छै ओ तोरा बात में उलझा देतौ आ पीछे से बैग लऽ कऽ अटैची लऽ कऽ भागि जेतौ ताहि दुआरे बहरबैया सब सबके जखन भी घर आबे तऽ सम्हरि कऽ आबे सतर्क भऽ कऽ आबे नहि तऽ हमरे जखन लुटा जायत भाई चलै छियौ घर पर जा। परिवार इंतजार करैत अच्छा, ठीक हेतै है जा भैया जा देखी तो कते बड़का जुलुम भऽ गेलै आँय आदमी तऽ एना जेतै बाहर आ जब तक घर नहि एतै तब तक आदमी के हार्ट अटैक भऽ जेतै घर में चिंता से कनिया हाँ बाबूजी बौआ अखन तक नहि एलै हन हुनके इंतजार तऽ हमहूँ कर रहल छियै हमरा भूख से लागि गेल हन की कहै छथिन भूख तऽ हमरो लागल है आँय खाना पीना बना लेलियै है सबटा किचन में धऽ देलियै है बौआ औते तब ने साथे खा लितियै आ से एखन तक नहि एलखिन हँ कहाँ रहि गेलखिन नहि रहि गेलखिन से नहि जान हमरा चिंता होइ है आँय अहीँके चिन्ता होइ छै तऽ हमरा नहि होइ छै चिन्ता बौआ कनिया ये हाँ बाबूजी अया बौआ एलै हन आबि गेलियै गे माय गे माय की भेल यौ यौ किया मन उदास यऽ बुझब तऽ यौ कहू ने यौ हमरा मन किया घबरा बौआ रहल मन हँ। उदास छौ किया कानै छै की भेलै यौ हैं? की बात छौ माय गे माय किया कोने छथिन कथी भेलै ये कथी भेलै बताउ ना सब किछु बर्बाद भऽ गेलै बर्बाद भऽ गेलै बाबू सब खत्म भऽ गेलै की बात छै बौआ बता ने नहि बुझलियै बात यौ खोल के बाजू ने की भेलै नहि भेलै हमरा बड़ा चिंता हो रहल है कते खुश छलियै कि हमर घर वाला 5 साल पर आबि रहल है आय अहाँ मोन उदास कैले छी तऽ हमरा चिंता नहि होता कहलो बाजू ने कहलिया बाबू कते सुंदर स्टेशन पर में उतरलहुँ तोरा फोनो केलियो ने हाँ बौआ केने छली फोन अहाँ से बात केलहुँ ने हाँ हमरा से बात कैले छलियै स्टेशन पर में उतरलहुँ स्टेशन से टेम्पू स्टैंड पर गेलहुँ जे एतै से पकड़ै छी टेकर होय टेम्पू होय बस होय किछो पकड़ि कऽ गाँव चलि जाइ छी उएह ओतै एगो लेडीज आ एगो लड़की दुनू मांगे लए एलै छठी माई के नाम पर भीख दऽ दिअ दुनू के 10 10 20 20 रुपैआ देलियै तऽ नहि मनलकै कहलकै आओर पैसा दिअ एतबेमे की हेतै हम कहलियै एगो पंसैया निकालऽ लगलियै जेबीसँ हम दिअ लगलियै एतबे देरमे पीछा से अटैची लऽ कऽ कोइ भागि गेलै उहे अटैची में पाई कौड़ी कपड़ा लत्ता गहना जेवर सब चले गदैया गदैया गे ये 5 साल के सारा कमाई चोरी भऽ गेलै गे माय गे माय अब वही कहियो अब छठ केना हेतै कोन साड़ी पहिर कऽ यहाँ जे छै से घाट पर जेबै कोन चूड़ी पहिरबै हमरा पास तऽ देहमे जे हम पहिरने छी कपड़ा आइ छोड़ि कऽ किछु नहि यऽ सब ओहि अटैचीमे छलै हन बस हमरा इहे आब कोना दिवाली हेतै, कोना छठि छठि हेतै। भरला पाबनिमे लीलो भऽ गेल, हमर परिवारके लोक लीलो भऽ गेल। अरे अहाँ किया चिंता करै छी? अहाँ बचि के आबि गेली, उहे सबसे बड़का बात छै। अरे साड़ी गहना उ कोनो मायने नहीं रखै है। अरे सबसे बड़का तो औरत के श्रृंगार उनकर पति छै। पति लौट के आबि गेलै ना, सारा कुछ हमरा मिल गेलै, हमरा किछु नहीं चाही। हाँ नहीं कोनो, अहाँ नहीं कोनो। अरे की करबै, जे होय के छलै से तऽ भऽ गेलै, अब एहिके लेल पछतावा करे के कोन फायदा? ताहि दुआरे अब कोनो टेंशन नहीं लेबे के है, जे होय के होते से होते। बौआ तू घबरा नहीं, हम छियो ने ताबे रे वृद्धा पेंशन मिलैए, आँय उएह पाइ जमा केने छियै, दिवाली मनेबै छठि मनेबै। कथी लए तू घबराइ छै एते? आँय कथी लए टेंशन लै छै? जाने बचि गेलै तोहर भाग से। आँय शरीर बचल तऽ कहियो कमा सकै छै, एते घबराइ के कोन बात छै? आँय कनिया, बौआ के लऽ जाउ, खाना दियौ कनि। अच्छा ठीक छै, जाउ लऽ जाउ। कहलो चलू ने, हाथ पैर धो, तकर बाद खाना पीना खा लिअ, नहि चिंता करू। जे तू चोरी कऽ के लऽ गेलै हमरा बेटा के, भवंश नहि हेतौ। तू एनाहिते छठि मैया के भोग में जमे तैते हमरा बेटा के चोरी कऽ लेले, तैते तू भोग जमे छठि मैया के। कनि पीछे करो, पीछे करो तऽ, पीछे करो, पीछे करो तऽ। की भेलै हिनका? अरे की भेलै हिनका? धक्का मारि के चलि गेलै। धक्का मारि के? उठाइयो ना, हॉस्पिटल लेके जाइयो ना। हटियो, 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 हटियो तऽ, हटियो तऽ। पकड़ियो, पकड़ियो। बैसू, बैसू ऊपर, बैसू, बैसू, बैसू। ई तऽ वएह आदमी छथिन जकर अटैची हम चोरेने रहियै, मोबाइल कहलहुँ, झोला सब। कहलहुँ कि जे बैसू, बैसू, ओहिमे बैसू। हिनका चलू डॉक्टर पास में इलाज करा दै छै। बैसू ने अहाँ, बैसू। आउ आउ, बैसू। बैसू, घबराउ नहि हिनका दे। घबराउ नहि। आ, चलू। घबराउ नहि, सब ठीक भऽ चलू चलू, चल चल चल। छठी मैया ए अहाँ सब घबराउ नहि, हिनका नीक डॉक्टर पास में लऽ जाइ छियै, तुरंत इलाज भऽ जेतै। चलू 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 चलू, ये स्पीड में चलू तखनी, चलू स्पीड में चलू। सब ठीक भऽ जेतै। कनिको नहि अहाँ सब घबराउ, केना तुरंत। पंचर खसलै, आके उठलै आ ठोकि के भागि गेल। कतबो कहलियै रोकू गाड़ी, रोकू गाड़ी, से नहि रोकलक। केना कऽ बनेबै ठकुआ, केना कऽ बनेबै भुसबा? घरमे तऽ घुसि गेल मुसबा। ओ केना कऽ बनेबै ठकुआ आ केना कऽ बनेबै भुसबा? हँ इहो हमरा पुतहुके चूल्ही बनायल नहि होइ छै, हमही बना दै छियै। नामके लिखै छै हमर पुतहु मे कोनो लूरि गुण नहि छै। हम भाइके बूढ़ भऽ के आ सब चीजके हमरा लूरि यऽ। हमर बहु मरि गेलै तऽ उएह हमरा सिखा देने छलै, एना एना अहाँ बनायब, तऽ ओकरे हमरा लूरि देल छै, नहि तऽ पहिले हमरो नहि होइ छलै। मगर सब चीजके लूरि हमर बहु देलक हन, तेँ ने एखन हम अपने मोने सब चीज बना लै छी। चोलीमे हुक लगा लै छियै, तेहन डिजाइन हमरा लोक सब कहै छै ब्लाउज सियै लए, आ तेहन हम सी दै छियै गाँव। एक रत्ती भाइके कोनो अथी नहि, जे साइज देलक आ तुरंत ओ साइज सिल देलहुँ अपन। हम अपना बहूके कहियो ने ब्लाउज सब खरीद के देलियै, आ सब दिन सिए के दै छलियै एकदम, आ खुश भऽ जाइ छलै। हँ अहाँके तऽ बढ़िआँ होइए सियल। कहलियै अहाँके कोन या कीन कऽ हम थोड़े देब। हमर बेटा पुतहु कखन गेलै हन सामान ले, से अखन तक नहि एलै हन, आ ताबे हम चूल्हियो लचिया देलियै हन बना के, आ से कखन औतै आ से नहि के। चलू माताजी, चलू आरामसँ। हे भगवान, जकर हम घर उजारलियै ओ हमर मायके कते सेवा करि रहल छै। अपनो माय बापसँ बढ़ि कऽ मानै छै आओर बढ़ि कऽ सेवा करै छै। केहन छलियै हम जेकि हिनकर अटैची चोरा कऽ लऽ कऽ भागि गेलियै। ओहि अटैची लऽ कते कानल होतै कते। दर्द भेल होते सब दिन के पैसा कमाए हम माताजी लोग चले लिए कहलो आबि गेलै कहियै इम्हरे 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 एहि कात इम्हर आउ इम्हर आउ इम्हर आउ हमरे बथान भेलै ई एतऽ बाबूजी सुतै छथिन आ बगले मे आंगन छै रुकू एतऽ बैसू कनि बाबू के देख लै छियै हमर बाबू की करै छै बाबू हँ बौआ ई कथी करै छक हौ चूल्ही बनबै छियै चूल्ही पाबनि नहि छै ओ दिवाली आ छठि दिवाली छठि के चूल्ही हँ हँ बुझक को तोरा चूल्हियो बनबऽ अबै छ कतऽ से सीखलक हौ ए तोहर माइये सिखा देने छलै ओ बुझक तोहर पुतोह के तऽ चूल्ही बनबैयो नहि अबै छ तोरा चूल्ही बनबऽ अबै छ ए हमरा सब चीज के लूरि छै अंगियो सब सी लै छियै साया सब से सी लै से छियै तऽ हम देखलियऽ जे तू मशीन चलबऽ लगै छहक तऽ तोरा अथी स्पीड में कोई नहि सीख सकैए एक दिन में तू के के गो ब्लाउज सी दै छहक आ कते कते साया सी दै छहक वाह कहलियै बाबू हँ। की कहियो बाजार गेल छलियै हम दोसरे बात भऽ गेलै हँ की होइ छै आइ काल्हि हमरा साथे हो की भेलो बौआ ए, जाइ छलियै टेम्पू से दुनू प्राणी रास्ता में देखलियै हँ। एगो औरत जे छै से एक्सीडेंट एक्सीडेंट भऽ कऽ पड़ल छलै हन हँ। खूब चिचियाइ छलै हमरा बचाउ हमरा बचाउ आब हमरा माया आबि गेल सामान सुमान की ले मार्केटिंग की करब हैया ओकरे लऽ कऽ हॉस्पिटल गेलियै जते पाइ रखने रहियै जे छै से सामान सब अनै लए जे तू देलहक पैसा छोड़ा कऽ सब पाइ लागि गेलो ओकरे बेमारी में कोन तोरा दिमाग छौ हाय दुनिया कोई एक्सीडेंट भऽ जाय आ किछु भऽ जाय तऽ कथी ला उठेली एहो से? बाबू रोड पर पड़ल रहते कोई लाश आ कहते बचाओ मदद करू तो मदद नहीं करबै आ तोरे फंसेतो तब की करबी से कह की कहै छै बाबू तऽ दिन समय खराब छै लेकिन तैयो मन जे छै से कहलक जे नहि इंसानियत के नाते सोचलहुँ जे कम से कम एकरा मदद करी हम तोरा देलियो पाइ बजा अथी सामान सब आनै लए आ दोसरे चीज में तू लगा देली ने की कहै छै बाबू जे छै से आब हमरा तऽ तेसरे हमरा बुझाइए छठि मैया हमरा से इम्तिहान लऽ रहल छथिन परीक्षा लऽ रहल छथिन देखक तू देलक पबनीके सामान ले आ सब पैसा जाके एकरा जे छै से देह बीरोमे लगा देलियै हुए पैरमे अबक ने बाबू देखक ने देखक ने बहुत एकदम जे छै से इएह ठीक भऽ जेबै इएह महिला छथिन हिनके जे छै से पैर टूटि गेलै पैर तऽ लागे थौआ भऽ गेल 15,000 रुपैआ जे छै से हवा लागि गेला कहलियै बाबू हो हँ बौआ ए तू तऽ डटबो करबक हम तोरे नाम पर 5,000 कर्जा लऽ लेलियै रमेश बाबू सँ बाप काल हुआ ले हमरा नाम पर तू लऽ लेने कर्जा रे हैं पूछ के क्या लेने तू अपने मने क्या लेने एहि दुआरे लेलियै कि एकरामे घटि गेलै 10,000 रुपैआमे नहि भेलै प्राइवेटसँ देखेबेलियै कहलकै कि जे 15,000 रुपैआ लगतै तू सधैया हम नहि सधेबो से कहि दै छियौ तोरा कोनो बात नहि बाबू आब तऽ हमर तऽ देख रहल छह जिंदगिए से हम परेशान छी तऽ आब की कहै छह वएह जे छै से आब जेबै बाहर भीतर तऽ फेर कमा कऽ हम सधा देबऽ बाबू आँय? एनाहितो लोक दाता बनै छै एक्सीडेंट छै भऽ गेलै कोइ अपन उठा पुटा के घर करै बाबू हमर कर्जा महाजन लऽ कऽ बेचारा के वृद्धा पेंशन वाला पाइ जमा रहै सब पाइ देलकै आ से बाबू के सबटा पाइ जे छै से हम हैया जाकऽ उड़ा पूरा देलियै की कहू अहाँ सबके हम तऽ अपने जिंदगीसँ परेशान छी दुखी छी कते सुन्दर बाहरसँ अबै छलहुँ कमा खटा कऽ स्टेशनेके बगलमे राणा माइके नाम पर मे छठी मैयाके नाम पर मे भीख मङ्गै लए दूगो एलै जेनाहिते अहाँ माय बेटी छियै सेम इएह तरहके एगो बूढ़ी माय रहै आ एगो बेटी रहै आ कहलकै साहेब छठी मैयाके नाम पर भीख दऽ दिअ देलियै 10-20 रुपैआ जे श्रद्धा भक्ति भेलै आ ओहिके बाद जाकऽ कहलकै नहि 500 एगो दियौ तऽ 500 रुपैआ जे निकालि कऽ दिअ लगलियै से पीछेसँ अटैची लऽ कऽ आब ओ लऽ गेलै कि के लऽ गेलै सब राणा माय जानथिन सब राणा माय जानथिन हमर बाबू तऽ ओहि दिनसँ गारि 100 दै छै ओकरा। केना ने देबै आँय? नन्ना माय एकरा धूल फुका देतै कखनो नहि अथी चैन रह देतै कथी ला जे ओकरा बाबू? नाम पर लेलकै हन से चोरा कथी ला बाबू गारि दै छह जेना हमर घरवाला कलपै है ना तेना ही ओहो कलपतै ओकरा नीक नहि होतै आ भोग भऽ जेतै उ पैसा जेना ही हम दुनू प्राणी तड़पि रहल छी कते नेक दिल इंसान है कि हर तेकरा अपना सब जाकर लूट लेली बहुत बड़ा बेचारा कते कल्प है गाय हमरा बड़ा माया लगैया हमरा लगैया कि बुझा दैया जे हुनके सबके हमरा बदुआ पड़ि गेलै सबटा पाइ चलि गेलै ओहिमे पाइ गौरी से लड़का वाला देखो अहाँ सब तऽ हमरा और भगवान बन के एलो हमर हमरा के टांग टूटल पड़ल रोड पर चलाओ नहीं हम कतऽ से भगवान रहब हम तऽ कोनो पाप के ओकरे सजा नहीं है पबनी त्योहार के दिन में आ जे हो बाबू पैसा आनि कऽ देलक अहाँके माय के टांग में लगा देलू अहाँ सब कोनो बात नहीं अहाँ वो सब के पैसा घर पर वो पैसा अहाँ के लौटा देब हम नहीं। हम यहाँ पैसा नहीं, नहीं लौटा- जे भी पैसा करे जे भी सर सामान जे भी कुछ अहाँ के चोरी भेल अटैची में सबटा हम लौटा देब हमर अटैची तऽ स्टेशन पर चोरी भेलै अहाँ सब थोड़े लेलियै अहाँ सब तऽ नेक इंसान छी हैं? अहाँ सब भला केना केना चोरी कऽ सकै छी शायद अहाँ हमरा पहचान नहि रहल छी गौरसँ देखियौ ओहि दिन छठी मैया के भीख मांगे के बहाने हम ही अहाँ के सामने आयल छलहुँ हन अहाँ हाँ हम और हमर मम्मी अहाँ हाँ और हम ही अहाँ के अटैची चोरेने छी लेकिन की कहू साहेब ओ अटैची चोरेनाइ हमर मजबूरी हाँ अहाँ सही कहि रहल यऽ हमर बेटी छठी मैया के नाम पर छठी मैया के नाम पर जे भीख मांगली जे जे जेहन कर्म करै छै तकर परिणाम होइ छै हाँ हाँ याद आबि गेल गई गई याद नहि छलै हम याद छलै हम जे दुनू दुनू माय बेटी भीख मंगै छलै बाबू बाबू मिल गेलै मिल गेल बौआ मिल गेलै अरे बाप रे बाप ये केहन छी अहाँ सब अहाँ सब केहन छी औरत छी कि अहाँ सब की शैतान छी अरे हमर एठा छी बाबू बाबू इएह सब छलै साहेब बाप रे हैया हो हो आइ जाके पता लगले हो हो बाबू आइ जाके पता लगले हमर एठा छी अहाँ के अटैची गोर लगे छै बड़का जी दादी अहाँ के अटैची लौटा साहेब दे हम सब लौटा गोर लगे छै हाथ दुनू के पैर पकड़ै छै लौटा हमर 5 साल के कमाई छलै हमर 5 साल के कमाई छलै ओहिमे अहाँ के सब पैसा रखल यऽ। कतऽ रखली चाची हमर हमरा अटैची घर पर छै हम घर पर छै हम सब घर पर छै ने हम लौटा हमर देब। हमर पाइ छै ओहिमे सब कुछ छै कपड़ा लत्ता सब ओनाहिते सब छै कुछ छै छठी मैया छठी मैया गोर लगै छियै छठी मैया छठी मैया देखो जे गोर लगै छियै छठी मैया अहाँ सब जय हो छठी मैया बाबू बाबू कहै छै असली सोना जरे नहीं असली बेटा मरे नहीं ये छठी मैया मिल गेल मिल गेल लेकिन चाची चाची नहीं घबरा एहन किया अहाँ सबके लिए एक परदेसी परदेश से कते मेहनत से रुपैआ पैसा कमा कऽ अनै छै एक एकटा रुपैआ एक एकटा रुपैआ ओ गिन गिन कऽ रखै छै एक एक दिन गिनै छै जे घर जायब तऽ ई लऽ कऽ जायब परिवार हमर आसमे हैत ओकरा अहाँ निराश कऽ देलियै ओकरा अहाँ निराश कऽ देलियै अहाँ कनिको नहि सोचलियै कि जेकरा जेकर अटैची हम चोरी कऽ कऽ जा रहल छी ओकर बाल बच्चा के की हेतै अहाँ कनिको नहि सोचलियै अहाँके कनिको दया नहि यऽ ओ कते तड़पलहुँ हम कते स्टेशन पर मे खोजलहुँ कते स्टेशन पर मे खोजलहुँ हमर परिवार बात सुनू। हमर परिवार लीलो भऽ गेल हमर बाबू के इलाज नहि भऽ पायल अहाँ सब इंसान नहि अहाँ सब जालिम छी बहुत बड़ा गलती केलहुँ बहुत बड़ा गलती केलहुँ अहाँ सबके इलाज करा कऽ सही कहै अहाँ छै सबके तऽ साहब। मरल छोड़ि देबाक चाही मरल छोड़ि देबाक चाही नहि साहब, आइ उएह नहि। पाप के आइ उएह पाप के नतीजा यऽ कि रोड पर में अहाँके टांग टूटि गेल सही जे कहै इंसान छी। जान कर्म करै छै ओहन ओकर सजा मिलै सही छै कहै और छियै सजा साहब। जीता जिंदगी अहाँ सबके मिल गेल जीता जिंदगी सही बात कहै छी अहाँ साहेब अरे अहाँ पाप के नतीजा छै कि जे हमर माय के पैर टूटि गेल और हम छठि माँ के नाम पर अहाँ से जे छै भीख मांगलो और भीख मांगे के बहाना अहाँ के जते कमायल रहे सारे अटैची के पैसा हम सबटा लऽ कऽ हम भागि गेलहुँ लेकिन अहाँके सब हम लौटा देब छठी मैया लेकिन सब साहेब लौटा देब साहेब साहेब कोई भी काम ना इंसान अपन खुशी से नहीं करे छै हम मजबूरी में आबि के करे छै कथी मजबूरी छल हन कथी मजबूरी एते मजबूरी नहि हेतै कि केकरो घर परिवार उजाड़ दी केकरो घर परिवार उजाड़ दी भगवान अहाँके हाथ पैर देलक कथी के मजबूरी अरे जाकऽ अहाँ बर्तन प्लेट जाकऽ होटल में धोइतू गो माय बेटी दुनू जाकऽ पोछा मारतू गो लेकिन नहीं अहाँ चाहलियै केकरो अमीर के लूट कऽ केकरो भी लूट ली आ लूट कऽ जाकऽ मातवर बनि जाइ आ ओकरे पाइ के चश्मा जींस और शर्ट पहिर कऽ बौआ रहल छियै आ हमर घर में खाय बेतरे मरै छल खाय बेतरे देखै छियै देखै छियै वृद्धा पेंशन एक एक रुपैआ जेकरा मिललै जमा केलकै से पैसा लऽ कऽ देलकै हमरा अहाँ अपन दिल देखियौ जे अहाँ लूटि लेलियै हमरा आओर हमर दिल देखियौ हमर दिल देखियौ कि पाबनिके सामान लए बाजार जाइ छलहुँ पैसा लऽ कऽ ओ पैसासँ अहाँके मायके इलाज करेलहुँ हमहूँ तऽ इंसाने छी अरे इंसान छी अहाँके दिलमे तऽ दया धर्म हेबाक चाही ने तोहर माय एते रहतो जो तू घर से हमर अटैची ने ने जो तू हमरा घर से अटैची ने ना तब तक तोहर माय एतऽ बंदी रहतो चल बैठ बुढ़िया एतऽ बैठ बस कोनो साहेब नहीं इंसानियत सब खत्म भऽ गेलै बस सही में कलयुग में कोई केकरो मदद नहीं करै छै आइ जाकऽ बुझि गेलियै ये बुझि गेलियै कि लोक मरल पड़ल रहै छै बाबू लेकिन लोक लोकके किया नहि मदद करै छै हम कहै छलियै ई इंसान खराब छै हरदम हमरा डाँटैत रहैया कि किया तू लोकके मदद करै छै लेकिन आइ बुझलियै कि हमर बाबू किया कहै छै बाबू तू जीत गेलह सही तू कहलहक आइ काल्हि के लोग खराब भऽ गेलै हन। मदद करै लए जाहक तऽ उल्टे जे छै से ओकरा भोगऽ पड़ै छै, उल्टे भोगना भोगऽ पड़ै छै। हे भगवान, ई उम्र में तऽ तोरा भगवान के नाम लेबाक चाही गे बुढ़िया, ऐं भगवान के नाम लेबाक चाही। आय एलै एलै, हैया हैया अटैची लऽ के एलो। ला अटैची ला, अटैची ला, हटने हटने हटने, एतऽ से देखऽ दे ने पाइ कौड़ी, देखऽ दे, देखऽ दे हमर जे पैसा कौड़ी कहाँ है। आइ नहि हेतै तऽ एकरा दुनू के बान्हि के तऽ थाना पर में लऽ चलऽ बाबू, थाना पर में लऽ चलऽ। पैसा पैसा जने तो तेल बाबू ला तेल सब ले चलिए, बिस्कुट के डब्बा चाय में भी जाके भोर के गाय ला ले चलिए। देखू अहल अहल हम गाना बनबे ने चली, गाना बनबे ने चली कि छठ में घाट पर पहिर के जा। ये हैया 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 गहना गहना सबटा है, कपड़ा लत्ता सब किछु है। बाबू के कुर्ता, बाबू के कुर्ता, बाबू के या कुर्ता या पीरा कुर्ता, बाबू के पीरा आ बाबू के या ललका कुर्ता है। मिल गेलै, मिल गेलै। गे एकरा रखने इमहर, एकरा रखने जा, जा बाबू एकरा से रखने आब, जा घर जा, चल चल निकल यहाँ से। कोनो नहीं ना ना ना, चल आब भऽ गेलै, बस बहुत भऽ गेलै। लेकिन एक बात, हमरा साथ जे केला से केला, आइंदा दोसर केकरो साथ एहन घटना नहीं करिहन, नहीं तो हम तो हिम्मत हौसला लऽ कऽ घरो पर एलहुँ, दोसर तो ओते मरि जेतै, ओते मरि जेतै। कियाकि परदेश में अरे बहुत मुश्किल से 2 रुपया कमाई छै यार, बहुत मुश्किल से 1-1 रुपया बचै छै। घर दुहार रिश्ता नाता परिवार सबके छोड़ के एक परदेशी सालो साल ओतऽ जीवन बिताबै छै, सालो साल राति दिन खटै छै, आधा पेट खा कऽ तब 2 रुपैआ बचा कऽ अनै छै जे परिवार के देब, आ तू सब ओकरा लूटि लै छही। हैं, निकल जो, निकल एतऽ सब। कमा कऽ नहि खेता। देख लेलियै दर्शक बंधु, देख लेलियै केहन केहन घटना आइ काल्हि भऽ रहल छै। से ताहि दुआरे हाथ जोड़ि कऽ अपने सबसँ अपील करै छी कि अहूँ सब अगर छठि दिवालीमे अगर परदेशसँ घर जा रहल छी तऽ बहुत सचेत भऽ कऽ जाउ, कियाकि एहि तरहके जे लोक छथि ओकरा दिमागमे रहै छै कि सब कमा खटा कऽ जा रहलै हन घर पाइ कौड़ी लऽ कऽ, चीज वस्तु लऽ कऽ, तऽ ओ अहाँ परमे नजर देने रहैए। अहाँ की छियै, अहाँ खुशीमे मगनमे जा रहल छियै, ट्रेनमे उतरै छियै, स्टेशन परमे खाए लगै छियै कोनो चीज, आ ओतऽ जे इर्द गिर्दमे अगल बगलमे जे छै एहि तरहके लोकसब, ओ अहाँ परमे नजर टिकेने रहै छै, आओर मौका पाबिते अहाँके चीज वस्तु पाइ रुपैआ अटैची सब लऽ कऽ ओतऽसँ रफू चक्कर भऽ जाइ छै। आ जब एक बेर ओ लऽ कऽ चलि जायत तऽ दोबारा अहाँ कतबो मूड़ी रगड़ि कऽ खोजैत खोजैत रहि जेबै, कतबो थाना पुलिसमे दौड़ैत दौड़ैत रहि जेबै, कतबो जी आर पी वलाके कहैत कहैत रहि जेबै, लेकिन ओ सामान वापस नहि आयत। ताहि दुआरे कहै छै सावधानी घट, सावधानी हटी दुर्घटना घटी। अपने सब अगर अबै छी परदेशसँ तऽ अपन सामानके खुद सुरक्षा करू, खुद रक्षा करू, ओकरा एकदम देखभाल करैत आउ। दर्शक बंधु, जाहि तरहके गलती हम केलहुँ ओहन गलती अपने सब कखनो नहि करब, और खुशी खुशी अहाँ सब दिवाली छठि पाबनि मनाउ। अहाँ सबके पहिले ही एडवांस में अपन पूरा ए एम फिल्म प्रोडक्शन के पूरा टीम के तरफसँ अहाँ सबके पहिले ही दिवाली और छठि के शुभकामना दऽ रहल छी। अहाँ सब दिवाली और छठि खूब धूमधामसँ पाबनि मनाउ। इएह के साथ प्रेम से बाजू छठी मैया की जय।